नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाली उपस्थित भऽ चुकल छी A P Shah music channel पर। और जँ एहि चैनलके वीडियो सब अहाँ सबके नीक लगे तऽ प्लीज दर्शक हमर चैनलके सब्सक्राइब कर दियौ, वीडियो देखलाके बाद लाइक कऽ दियौ और हाँ कमेंट करैके बिल्कुल नहि बिसरब, कियाकि हम सबके कमेंट पढ़ै छी, ताहि लऽ कऽ प्लीज कमेंट करू और हमर वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर भी करू। धन्यवाद। भोरे जग निकल चौक दिशा से, बाप रे बाप अखन तक ना ले मुदा आय आब न दो काम करते करते घर के अकेले काम करते करते ना हमर देह पतरा भ गेल। कते निमन मोटायल छलियै हम बीच में, आ फेर लटि गेलियै लॉकडाउन के चक्कर में। ने दिया के दिया ये बुझाया हमर दीदी के फोन है, हमर दीदी का नंबर दिखा लग। हेलो, हाँ गे दिया गे गे तू जी गे हम तो बुझे छली तोरे नंबर होती है, फिर नया नंबर ले ली के के। अच्छा अच्छा, कते काम करऽ पड़ी ना अखन, कथी कहियो सब काम धंधा हम अपने करै छी। उ मंदोदरी है, उ त काम एकोटा नहीं करे है, उ त भरि दिना रहे है टीवी सीरियल देखैत रहे बुढ़िया। कथी कहियो मन त करिया बुढ़िया के छाती पर बैठ के जांता चला दै छी, लेकिन कथी करिए बुढ़िया मरते त भोज त हमरे करऽ पड़तै ना। गे दीदी गे बुढ़िया खाय में बाह हो बाह, बुढ़िया तो हो एक नंबर के जहर के पुड़िया, आ भात खाए में के दीदी कुड़िया कुड़िया। हाँ हाँ हाँ, ये बड़ा बड़ा कमजोरी महसूस होत रहे दीदी हमरो। तो तू चिंता नहीं कर, ये एगो दुकान दुकान सब खुले की तोरा हम पठा देबो, बन बिटा होरलिस तू खाइहे, हम ही ऐसे पठा देबो। हेते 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 ये कहिया देखिए ना ये बरसाइत में तो तो हम 5000 वाला साड़ी किनबै। लॉकडाउन रहा फकडाउन रहा हमरा ऐसे कौन मतलब है, हमारे बरसाइत तब कहूँ लॉकडाउन आते नहीं आते। हाँ 5000 वाला साड़ी से 1 रुपया नीचा वाला नहीं किनेबी हम। जा तो उ कतौ से लाबो, हमरा ऐसे कोनो मतलब नहीं है, हमरा तो बस 5000 वाला साड़ी चाहिए। ये दीदी ये फोन राख गे मत चोरुआ या वो अबै है तोरा, हमरा जे बात करे जे सुनती ना तो ओकरा दिमागे में करंट लागि जते। हाँ आ ले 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 राख राख। कत रह बतियाइत सब रे तो कत बतियाइत रहबे, काम धंधा करे से मतलब फुर्सते न होइया, कहां हम बतियाइत रहै छी। बाप रे बाप अभी त हम अभी छल त देख छल अहाँ के फोन पर बतियाइत कत रहै छी सब दिन बतियाइत होते ना, ये फोन पर नहीं बतियाइ छलियै। ये त कथि से बतियाइ छलियै? हमर दीदी छलियै फोन केने त हम कहलियै अभी राख हम कनी काम करे। रिचार्ज मंगा मंगा के ढो ढो के हम देत रहू, अहाँ दीदी से बतियाओ माई से बतियाओ उहे त हबे नहीं रे खाली। त ये ओहन बात नहीं बाजू, आये कम से कम हमरा नैरा नहीं ल जाइ छी लॉकडाउन में, त कम से कम हमरा मायो से हमर दीदियो सब से त बतियाइ तू दुइए। ओते बतियाते तब हमरा रही गांव वाली कहत कि तोहर घर वाला त खाली तोरे बारे में बुराई करने फिरत रहियो, लेकिन हाँ हम केकरो बात नहीं पतियाइत रहै छी, या तो सचमुच के लगे हमर बुराई करत होती। हम केला अहाँ के बुराई करब से कहू त, हम त कहै छी फोन पर ते नहीं बतियाओ माई से बहिन से भौजाई से, खाली अपने बतियाइ पड़ै छी। सुनू ना ये, हां कहू ना, ये हम ना सुबह से ना हमरा काम करते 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 ये 2-3 बेर ना हम ये ना क घूम के हम गिर पड़ल छलियै। अहाँ गिर पड़ल छलियै? हां ये बड़ा कमजोरी फील होइया, आ हे 2-3 बेर त आँख में बुझाइ छलियै तेना हमरा उ जे अन्हरिया वाला रात वाला नहीं आबैया तेना आबि गेल छलै आँख में दौरा। त ये तो वही बीच में अहाँ के 10 मुलारी सब आइने देने रही ताकत के सामान सब, त तैयो अहाँ के चक्कर चल अबैया। त अब गर्मी आले त बेसी एनर्जी लॉस होई ना, त तै दुआरे त ग्लूकोज सब पीबै ने। हे ये सुनू ने ये हे डॉक्टर से देखैने रही ना तो एगो पुर्जा देने हमरा कहलकै 1 महीना के अंदर में 10 टा हॉर्लिक्स खाइला। 10 टा? हाँ 1 महीना में। हाँ ये उतने ना हे अथी 1 से मतलब 20 टा कमती में 10 मुला रिस्ट पी लियला। हाँ आरो कथी कहने रही ये? हाँ बोनविटा। बोनविटा। हाँ बोनविटा कहने रही 20-30 टा पी लियला 1 महीना में। हे गे तोरा ला बोनविटा पठा दै छियो एगो एगो हॉर्लिक्स पठा दै छियो। लॉकडाउन में खई है आ घरे न मटई है। हाँ गे तोर जमाई गेलो लाबेला बाजार से तो कहलिए या हम कनी एगो दूगो तोरो सबके पठा देबू। अच्छा अच्छा आ राख बाद में बतियबो। दीदियों के फोन का कह दै छियै मौसियो के। हाँ हेते हेते माई के कह देलिए आ दीदियों के कह दै छियै। हाँ गे दीदी सुन सुन तखन फोन काटि देलियो। वो अपने छलियो चलि आयल ना तो देखै छियो ओकरा दिमाग में करेंट मारे लगी तोरा सबसे बतियाइ छी त रिचार्ज कान ओकरा सठल लगै है। हाँ कहलिए हुआ सुन ना एगो बोनविटा एगो हॉर्लिक्स आ एगो 10 मुल्ला रिस्ट पठा दै छियो खाइत रहिए। हाँ होते होते पठा देबू हम टेंशन नहीं ले तू। आगे दीदी के राख तू फोन मौसी के फोन कर कनी कहि दै छियो ओकरो कनी पठा देबै। फैक्ट्री नहीं गे हम तो एते फरमा देली कि लइए कइबे करते आई आई बढ़िया मूड में छलिए जते कहलिए लाबला सब में कहलके होते होते आ कनी काजुओ पठा देबू होते ले ठीक है। मौसियो के कहि दै छियै। हाँ ये मौसी आ गोर लगै छियौ। हाँ बड़ बढ़िया छियौ सुन गे कहलिए हुआ। हाँ बड़ बढ़िया बड़ मानी है गे मौसी। कहलिए हुआ तोरा ला ना बोनविटा हॉर्लिक्स पठा देबौ। हाँ गे हाँ कोई जैतु ना तो पठा देबो। अच्छा ले रख हम बाद में बतियेबू तोरा से कनी घर अंगना के काम पड़ल हाली हाली खत्म कर लै छियै। हॉर्लिक्स बोनविटा लाबऽ गेलै तोर जमाई। हाँ कहलिए ये 30 टा हॉर्लिक्स हाँ बोनविटा 20 टा आ 2 किलो काजू बादाम छोरा से हो किशमिश सब ढालि कऽ सब लऽ कऽ अतै। देखी न तू आ तोरो सबके कनी कनी पठा देबू खाइत रही आराम से। लॉकडाउन है ना तो कतौ नहीं जाइ छियै गे मौसी घरे में रहै छियै। आ एगो दूगो दोकान खुले है राशन पानी वाला तो वही में से सामान सब लऽ अबै है। अच्छा हेतै ले राख हम कनी घर के काम कनी करै छी हेतै ले सबके कहि देलियै। अब कहीं जे नहीं लऽ कऽ अलै तो गे माय गे माय गे हम तऽ बुड़बक बनि जेबै तब। थोड़ी ना ओना करती से हमरा आइने देते के नहीं आनतै ना तब हम देखबै छियै ओकरा। नहीं कहै छै जहिया से नहीं निकले छाली ओहि से जनकपुर वाली घीए निकाली जाइ छियै पक्का लऽ कऽ एतै। जनकपुर वाली जनकपुर वाले कते सामान के ऑर्डर छले the देने ये ये my ये my कत छ उतारू न ये रुकू ये रुकू ये उतारू ये दीदी के दीदी ये my ये my ये कते हो अभी थाई गेल ये थाई गेल कि गर्दन के नस हमरा बुझाय नीचा भाई गया। अच्छा जते कहली तते है ना सब सामान हम पूरा कर देलिए एक कोटा छूटल फूटल ना। बाप रे गे my गे my. अच्छा ये एक एक किलो। अरे बाप रे बाप, ये कहै छलियै लोक सबके तऽ हमर घरवला बड़ बढ़िआँ है, तऽ सौतीन सब हमर बाते नहि बुझै छलैया, खाली चुगली लाड़ी छलैया। आब आब कनी हमरा झगड़ा लगा कऽ तऽ देखो सौतीन सबके बारह लऽ कऽ मुँह झरका देबै। तो दोसर के बात सुनित केला रहै छी से अहाँ के विश्वास नहीं नहीं छल सुनबै ये, ये सको सका धर्मो धर्मो नहीं केओ एकरो बात नहीं मानबै आब। बाप रे बाप, गदिया गदिया बन बिटा से हो ये ई एकोटा चीजे नहीं छूटल है। ये ग्लूकोज के डिब्बा सेहो ले लिए ये। ऐसे अहाँ के देह में तुरंत पावर चला है। हाँ ये हमरा दिमाग में एते गर्मी कखनो कखनो भऽ जाइत नहीं रहैया, तुरंत पी लेबै एकरा। ये बुझाइत रहैया तेना हमरा दिमाग में चिलमिल बरैया, आ ई पीबै ना तऽ दिमाग के ठंडा भऽ जेतै, तुरंते ठंडा भऽ जाए। आहे अगदिया गदैया ये ई जूनियर हॉर्लिक्स सेहो ला लेलियै ये, बड़ बढ़िया केलियै ये बहुते भऽ गेलै आब। भऽ गेल ने? हाँ बड़ बढ़िया। पुर्जा से हम कनी बेसिए लऽ लेली, डॉक्टर कथी लिखने छल वैसे में 2 पीस के बेसिए कऽ देले। हाँ ये हाँ हेतै। आ हे हम अहाँ ला ना बढ़िया बढ़िया आदि वाला चाय बना कऽ लबै छियै, बना दू चाय? हाँ हाँ हेतै, अबै छियै। ठीक है बनाओ। एकरा बुझाई है कि सबसे चलाक हम ही छी, ई नहीं बुझी कि बेचुआ केकरो बेच सकैया। ए हम तो एकर बात तभिए पकड़ लेले जब ई फोन पर मतार से, बहिन से, भौजाई से, यहाँ तक कि मौसियों के नहीं छोड़ल के, मौसियों सबके नाता दऽ के रखने छलैया। तो लिअ पठबो आ पठबो आ खतो आ खाइते खाइते पेट झरियो पकड़तो। पठबो न, हम तऽ जते आनि देले ने सबके डेट खत्म है। हमरा कोनो ढोआ लगलै, कनि मनि ढोआ लगलै, एते आनि देलियै। पठबो जाइ छी आब चाय बनबी ताले घरमे जाइ छी आराम करऽ, तते हमरा सामान बोका देलक।